नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। राजमार्गक होटल सब में बसिया खाना खुआकर ठगी करवा होटल व्यवसायी सबके कार्रवाई करब प्रधानमंत्री भट्टराई के निर्देशन। सवारी दुर्घटना पर सर्लाही में घायल भेल मध्य एक गोटे के भेल मृत्यु। दक्षिण एशिया की सबसे पैघ पार्टी माओवादी भेल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापा के कहब। आर्थिक भेदभाव विरुद्ध प्रदर्शन में उतरल सयौं नागरिक के अमेरिकी पुलिस केलक गिरफ्तार। समाचार अब विस्तार में। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई राजमार्गक होटल समेत बसिया सड़ल आ फोहर भेल खाना खुआका यात्रु सब संगे बेसी रुपया वसूली कर रहल शिकायत के बाद ओहन होटल सबके तत्काल निरीक्षण आ अनुगमन क कार्यवाही करब प्रधानमंत्री कार्यालय के सचिव लीलामणि पौडेल के निर्देशन देलनि अछि। तेना राजमार्ग के होटल सब में भेल अव्यवस्थित शौचालय सबके तत्काले व्यवस्थित बनाब तथा दशमी के समय में सवारी धनिक सब यात्रु सब सँ मनपर्दी रूप में भाड़ा वसूली कर रहल विषय में सेहो छानबीन क कार्यवाही कर सचिव पौडेल के निर्देशन देला अछि। दैनिक पत्रिका मार्फत लिखल गेल लेख मार्फत ध्यानाकर्षण करला के बाद ओ एहन निर्देशन देला अछि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सर्लाही के लालबंदी गावी से वार्ड नंबर 5 जंगल में आई कार मोटरसाइकिल के ठोकर देला के बाद गंभीर घायल भेल 3 गोटे मध्य एक गोटे के मृत्यु भेल अछि। अनियंत्रित भ क मोटरसाइकिल के कार ठोकर देला के बाद गंभीर घायल भेल साइकिल यात्री सर्लाही गुरकोली गावी से वार्ड नंबर 4 के सत्यनारायण महतो के इलाजक लेल ल जेबाक क्रम में बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। लालबंदी में प्राथमिक इलाज के बाद वीरगंज ल जेबाक क्रम में महतो के मृत्यु भेल लालबंदी प्रहरी चौकी के प्रहरी नायब निरीक्षक चंद्र खाती जानकारी देलनि अछि। तहिना मोटरसाइकिल पर सवार 5 थर के विक्रम आंग देम्बे आ ओनक कनिया गंगा लाभती सेहो गंभीर घायल भेल बताओल गेल अछि। घायल दुनू गोटे के भरतपुर में एखन इलाज भ रहल पुलिस बतौलक अछि। दशमी के समय में आबि क सिरहा जिला में अवैध मदिरा निकासी तथा उत्पादन कार्य फेर से तीव्र रूप में बढ़ल अछि। सदरमुकाम सिरहा, गोलबाजार, मिर्चैया, लाहन, सुखीपुर सहितक जिला के विभिन्न बाजार क्षेत्र तथा ग्रामीण क्षेत्र में अवैध रूप में मदिरा उत्पादन कार्य बढ़ल अछि। करीब 3 महीना पहिने सिरहा के चंद्र लालपुर में पानी बारी में रासायनिक मल प्रयोग कयल गेल मदिरा सेवन से 4 गोटे के मृत्यु भेला के बाद स्थानीय प्रशासन मदिरा नष्ट करऽ के अभियान चलौने छलैक। मुदा प्रशासन एखन अवैध मदिरा नियंत्रण कर सक्रियता नहि देखला के बाद उत्पादन कार्य बढ़ल अछि। हिन्दू सभक महान पावन दशमी के आज छठम दिन जनकपुर सहित नेपाल भारतक विभिन्न स्थान में माता कायतनी के पूजा पाठ कयल गेल छनि। पूजा करक लेल आइ भिनसरे से विभिन्न शक्तिपीठ, उच्चपीठ तथा दुर्गा मंदिर सब में श्रद्धालु जन सबके भीड़ भाड़ देखल गेल छलनि। आइ शक्ति स्वरूप माता कात्यायनी के विभिन्न मठ मंदिर तथा गाम गाम से शहर धरि पूजा पाठ कयल गेलनि। एहि से आगुए परसू काल्हिए चौथी आ पंचमी एके दिन पड़ला से माता कुष्मांडा आ दोसर माता स्कंधा के एके दिन पूजा कयल गेल छलनि त आइ माता कात्यायनी के पूजा पाठ कयल गेलनि। आजुक दिन दुर्गा मंदिर सहित लोक सब अपन अपन घर में सेहो माता कात्यायनी के विभिन्न मंत्रोच्चारण सहित पूजा पाठ केलनि अछि। दशमी में गाम गाम से शहर धरि विभिन्न ठाम में माता दुर्गा के माटिक प्रतिमा बना क पूजा पाठ कयल जा रहल अछि। एहि वास्ते श्रद्धालु सभक जनकपुरक राजदेवी मंदिर सहित नेपाल भारतक विभिन्न दुर्गा मंदिर सब में विशेष भीड़भाड़ देखल गेल अछि। राक्षस महिषासुरक नष्ट केने माता दुर्गा के दशमी के 10 दिन धरि विभिन्न 9टा स्वरूप के पूजा पाठ कयल जाइत अछि। एहि बीच आइ जनकपुरक राजदेवी मंदिर सहित विभिन्न दुर्गा मंदिर सब सँ पैघ संख्या में श्रद्धालु सब बाजा गाजा के साथ बेलनौती कार्यक्रम में सहभागी भेलनि अछि। आइ बेल के नौत देल गेल छनि आ काल्हि नौतल गेल बेल के तोड़ि क आनल जायत, जकरा बेल तोड़ी सेहो कहल जाइत अछि। एना क विधि पूर्वक बेल तोड़ि क अनला के बाद काल्हि माता के श्रृंगार सेहो कयल जेतनि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल के शांति प्रक्रिया के पांटा काज कर सलाह देलनि अछि। अहिंसा दिवस के अवसर में centre for democracy and development आ तक्षशिला एकेडमी आयोजना केने कार्यक्रम में सभापति कोइराला सरकारक सेहो नेतृत्व केने आ शांति प्रक्रिया के एकटा पक्ष सेहो भेला सँ काम कर सहज भेल दावा केलनि अछि। प्रचण्ड सँ अविलंब केन्द्रीय समिति के बैसार बजा क ओ पांटा काज कर के निर्देशन देव के सलाह देने कहैत ओ कंटेनर के चाबी मात्र नहि की हथियार सेहो बुझाव, कब्जा घर जमीन फिर्ता कर, वाईसीएल के अर्धसैनिक संरचना भंग कर, जन स्वयंसेवक दस्ता भंग कर के आ क्रांतिकारी जन परिषद भंग कर के कहने बतौलनि अछि। सभापति कोइराला शांति प्रक्रिया पूरा कर प्रधानमंत्री भट्टराई अलमला रहल आरोप लगौलनि अछि। एमाले के महासचिव ईश्वर पोखरेल लड़ाकू समायोजन के नाम में माओवादी सेना भीतर सेना बनावत चाहि रहल दावा कयल गेल अछि। माओवादी के एहन रणनीति के कारण समायोजन प्रक्रिया में अबेर भ रहल ओ बतौलनि अछि। अहिंसा दिवस के अवसर में centre for democracy and development आ तक्षशिला एकेडमी राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में महासचिव पोखरेल एहन बात बताबैत कहलनि जे संचार आ जनता के लेल माओवादी किछु करऽ चाहि रहल जेहन देखावा के चाहितो ठोस रूप में एखन धरि किछु कर नहि सकल बतौलनि अछि। महासचिव पोखरेल पहिल बेर नेपाल में बृहत इतिहासक बहस भऽ रहल कहैत शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक बहस साथ के निष्कर्ष में पहुंचत त नयाँ ऊंचाई में पहुंच सक के बतौलनि अछि। महासचिव पोखरेल मीडिया सेहो सब दल के गोल मटोल बना क प्रस्तुत क रहल कहैत चिंता व्यक्त समेत केलनि अछि। सरकार शिविर में रहल माओवादी सेना के लड़ाकू सबके मासिक भत्ता 1500 रुपया वृद्धि केलक अछि। मंत्री परिषदक आइ बैसल बैसार सँ साउन 1 गते सँ लागू होबय जका लड़ाकू सबके भत्ता प्रति महीना 1500 रुपया के दर सँ बढ़ावे के निर्णय केलक अछि। एहि के संगे शिविर में रहल 19,000 लड़ाकू के आब मासिक भत्ता 6,500 भेटत। खाना खर्च के लेल अलगे सँ दुर्गम क्षेत्र वाला के 112 रुपया आ सुगम क्षेत्र के लेल लड़ाकू सबके 70 रुपया देल जेतैक। माओवादी के 19,575 लड़ाकू सब 7टा मुख्य आ 21टा सहायक शिविर में रहैत आबि रहल अछि। पार्टी भीतर के विवादक विषय में विमर्श करत बजाओल गेल एकीकृत नेकपा माओवादी स्थायी समिति के बैसार वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पक्ष बहिष्कार केलक अछि। वैद्य पक्ष बहिष्कार केला के बादो पार्टी कार्यालय पेरिस्टारा कोटेश्वर में माओवादी के स्थायी समिति के बैसार बैसले छल। वैध पक्ष में रहल सचिव सीपी गजरेल स्थायी समिति के बैसार से समस्या हल नहीं होबा के सकला से केंद्रीय समिति के बैसार बजाओल गेल आ ओ केंद्रीय समिति से समस्या हल कर पड़त बतौलनि अछि। 17 सदस्य माओवादी स्थायी समिति में वैध पक्ष के 5 गोटे रहल अछि। मोहन वैध पक्ष सरकार गठन के क्रम में भेल 4 बुँदे सहमति राष्ट्रघाती भेल कहैत खारिजी के मांग केलक अछि त संस्थापन पक्ष ओ सहमति राष्ट्रघाती नहीं भ रहल कहैत पार्टी नेतृत्व विरुद्ध सड़क आंदोलन करवला के वैध पक्ष ऊपर कार्रवाई के मांग केलक अछि। एक सप्ताह पहिने आयल बाढ़ि सँ क्षतिग्रस्त महोत्तरी के विभिन्न सड़क सब नेपाली सेना आ सशस्त्र पुलिस मरम्मत सम्हार केला के बाद यातायात संचालन में आबऽ लागल अछि। महोत्तरी के परकौली स्थित शेरगंज के नेपाली सेना आ सीमा सुरक्षा सशस्त्र प्रहरी बल जलेश्वर के सशस्त्र प्रहरी के टोली सड़क मरम्मत केलक अछि। नेपाली सेना सड़क मरम्मत केला के बाद जलेश्वर मठियानी, जनकपुर भिट्टामोड़, जलेश्वर बर्दिवास, जलेश्वर भिट्टामोड़ सड़क खंड में यातायात संचालन में आयल स्थानीय बासिन्दा सब बतौलक अछि। सेना के टोली बाढ़ि से कटान भेल प्रकौली स्थित 60 मीटर आ जलेश्वर मठियानी सड़क खंड के भागर्व कुट्टी नजदीक के 40 मीटर सड़क खंड में बोरा में गिट्टी राखि कऽ सड़क में के खदिया सब में रखला के बाद यातायात सुचारू भेल अछि। नेपाल सरकार मंत्री परिषदक बैसार सँ राष्ट्रपति के आसन्न कतार भ्रमण के कार्यतालिका स्वीकृत केलक अछि। भिनसर प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय सिंहदरबार में बैसल बैसार सँ भ्रमण संबंधी कार्यक्रम स्वीकृत केलक अछि। एहिना बैसार सँ शिविर में रहल माओवादी के लड़ाकू के भत्ता में 1500 रुपया धरि वृद्धि करऽ के निर्णय केलक अछि। तेना लगानी बोर्ड के कार्यकारी निर्देशक सिफारिश करत 3 सदस्य कार्यदल गठन केलक अछि। कार्यदल के संयोजक में अर्थमंत्री के तय कयल गेल छनि। एहिना समाधि संबंधी विवाद अंत्य के लेल 7 सदस्य समिति सेहो गठन कयल गेल अछि। महोत्तरी जिला के महेंद्रराज मार्ग में पड़वला रातो पुल लग सँ पुलिस चेक जांच करबाक क्रम में खैरा हेरोइन सहित एक गोटे के गिरफ्तार केलक अछि। एना गिरफ्तार होला में महोत्तरी के सोनामाई 2 के विश्वेश्वर यादव रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास प्रहरी निरीक्षक सागर थापा के कमांड में रहल टोली चेक जांच करबाक क्रम में बर्दिवास पूर्व में रहल धुनसा महोत्तरी के सीमा में अव्यवस्थित रातो पुल सँ खैरा हेरोइन सहित यादव के गिरफ्तार केने छल। यादव के साथ पुलिस 2 ग्राम ब्राउन शुगर बरामद सेहो केलक अछि। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा नेपालक माओवादी दक्षिण एशिया के सबसँ पैघ पार्टी भेल दावा केलनि अछि। राजधानी में आइ आयोजित एक अंतर्क्रिया कार्यक्रम में अध्यक्ष थापा एहन दावा केलनि अछि। ओ माओवादी लड़ाकू संग आ हथियार रहला सँ ओ अपन ताकत देखा रहल बतौलनि अछि। अध्यक्ष थापा माओवादी आब जंगल नहि जायत सेहो ठोकवा केलनि अछि। ओ कार्यक्रम में उपस्थित भारतीय कार्यवाहक राजदूत जयदीप मजुमदार प्रति लक्षित करैत भारत में सेहो कांग्रेस आइ सँ भारतीय जनता पार्टी धनिक रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में कांग्रेस के सभापति सुशील कोइराला सेहो माओवादी जलविद्युत होटल रेस्टोरेंट में लगानी क चुकला सँ जंगल नहि घुरत ठोकवा केलनि। आर्थिक भेदभाव विरुद्ध के प्रदर्शन में उतरल सैयौं नागरिक के अमेरिकी पुलिस गिरफ्तार केलक अछि। बोस्टन, शिकागो, सन फ्रांसिस्को सहितक शहर में प्रदर्शन भ रहल छल। वित्तीय क्षेत्र वाल स्ट्रीट में कब्जा करके अभियान चलाबैत प्रदर्शन में उतरल ओकरा सबके पुलिस गिरफ्तार केलक अछि। अमेरिकी समाज में धनिक आ गरीब बीच के दूरी बढ़ैत गेला सँ बेरोजगारी हटाबऽ के मांग करैत ओ सब 2 सप्ताह सँ प्रदर्शन करैत आबि रहल अछि। प्रदर्शनकारी सब सरकार पूंजीपति सबके साथ देने आरोप लगौलक अछि त किछु ठाम में विरोधी गठबंधन सेहो तैयार कयल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। राजमार्ग के होटल सब में बसिया खाना खुआकर ठगी करवाला होटल व्यवसायी सबके कार्रवाई कर प्रधानमंत्री भट्टराई के निर्देशन। सवार दुर्घटना में पड़िकऽ सर्लाही में घायल भेल मध्य एक गोटे के भेल मृत्यु। दक्षिण एशिया के सबसँ पैघ पार्टी माओवादी भेल राप्रपा नेपालक अध्यक्ष थापा के कहब आ आर्थिक भेदभाव विरुद्ध प्रदर्शन में उतरल सैयौं नागरिक के अमेरिकी पुलिस केलक गिरफ्तार। एहि के संग एखनुक जानकी समाचार एहिठाम सम्पन्न भेल। हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रस सुनु आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनु। जानकी